भेलै? आँय, ई कोनो बात भेलै? का रे नहि खियाबै के औकात छै तऽ हमरा नहि बजबितौ। आँय, आ तऽ हमरा जे पंडीजी के पूजा करै लए बजबा लेलहुँ तऽ आ भोजन पर आफत कऽ देलहुँ। आँय, पता लागल कि हमरा जजमान के तऽ पूजा पाठ कराबै छै, नहि तऽ जमाइन फाँकि कऽ आयल छली कि भरि पेट चूड़ा दही खैतहुँ तऽ। आँय, आ से भोजन तऽ हमरा की कहलक पंडीजी, दालि भात चोखा खा लिअ बुझक। आँय, पंडीजी कहीं दालि भात चोखा खेलकै हन? नवे हंसत वाला बात न भेलै। ओनाहितो हम छी ढोरहाइपुर के ढोरबा पंडीजी, आ 20 कोस के दूरी तक के लोक हमरा जनैया पहचानैया का नामी गामी छिका। आँय, आ से हमरा बेसी आइ दिन के बाद जजमान के पास हम जा नहि सकै छियै, जा नहि सकै छै का पंडी के साथे अपमान करत अपमान। रे अखनी तऽ जे है खाना पीना जाइ छियै का पंडीजी के तऽ अम्बो कऽ दै खुआ कऽ चूड़ा दही एकदम जे है पत्ता पर ढारि दै है, आ से देखियौ ओ काज नहि। आँय, ताहि दुआरे पिता काम भए गेलै का दोबारा बियाह शादी होतै, कोनो मुंडन होतै, मरनी हरी होतै तऽ हम जा नहि सकै छियै, दूरा पर जा नहि सकै छै का। हँ, जान दिअ हमरा। अरे आम लेला, आम लेला, आ बेचतानी पकल आम लेला। ये दीदी बहिन सब छियै ये, यहाँ सबके टोला ने चले झुमरी तला ये आम बेचे। ये अभी हम तोड़ के लैली, या कतऽ छी निकलू ना। ये पकल आम सब छै, कच्चे आम नहीं छै। ये लिया ना, ये आम लेबै? आम वाली? हाँ। केहन केहन आम है, देखा दिया, देखा दिया। देखियौ ना, अभी तक तोड़ के ले लिया। अपने गाछ में फड़े है? हाँ, सबटा बिका गेलै, रह गेली 1.5 किलो आम। पाकल है ये? हाँ, ये देखी नी कते मीठ लग छै, देखियौ ना सुन के। मीठ कहाँ लग, खेबै तब ने बुझबै मीठ है कि गे माँ गे, हम खा के आयल छी कि हम ने कते मीठ छी से, कोनो खटाइ आम छी से। हाँ, आम तऽ है पाकल। केना दै छियै बोलू, केना दै छियै? 1 सए ने 2 किलो। ए एमे 2 किलो पूरत? गे माँ गे, जोइ के लायल छी आम। हैं? जोइ के लायल छी। ये हुंडे हुंडी लऽ लिअ, 50 रुपया ने दऽ दिअ। केहन बात करै छी? ओतबे आम रहि गेल छै या कतऽ 10 रुपया दब, हुंडे हुंडी में देबै? 10 रुपया ने? हाँ। भाग जाके यहाँ से कि नहीं, 10 रुपया ने कतना आम दै छी, भाग। ये ये मुँह हम झरका आम वाली एकदम चमचिकनी जकाँ करने फिरे है, ओहि ओकरा बुझाय आम ताम बेचे के मोन है कि नहीं है। आम लेबै ये, ये दीदी बहिन सब, ये आम वाली, आम वाली ये, एनी सुनू सुनू, एनी आओ ना, देखू कोन आम या। आम लेबै? बम्बई आम है, अबै छी लिअ। देखू कोन कोन आम या। या बम्बई छै, मालदह छै, सब आम लेब। सब बेच ले लिया, छाटी फाटी ले लिया। देखी के दैया के दैया, हम तऽ कहै छलै कि एक नंबर जाम होतै जे गाछी पर के पक्कल। नहीं या बहिन, नहीं छी छाटल माटल, सब छी एके रंग आम। देखै छी ताजा ताजा लेने छियै, सबटा बिका गेली, 1 किलो रहि गेली, लऽ लिअ से ना। तऽ है बढ़िया, हाँ, पक्कल पक्कल हाँ। आम। आ ये केना दै छियै? 1 सए ने 2 किलो। 1 सए में 2 किलो? हाँ। देखी, हमरा लहिरा सब में 1 सए के 3 किलो दै छै। गे गे, ओ देहत कलकतिया आम 3 किलो। हाय, ई तऽ बम्बई मालदह छै। कलकतिया अभी थोड़ी टूटतै, अभी मालदह टूटतै, किसिमभोग टूटतै, बम्बई ये। टूटतै, ई सब टूटै छै कहाँ। लोग तऽ दवाई दऽ कऽ पकबै छै, हम तऽ बगैर दवाई के हमर गाछी पर अपने पकै छै। गाछे पर के पकल या? हाँ। ये तऽ सुनो ना, तऽ हमरा आधा किलो दऽ ये दे। आधा किलो हम आम नहि देलियै के तऽ सबटा लू। देखी तऽ अहाँ सब मतलब बेचै छै 100 के 2 किलो, आ जकरा आधा किलो खाय के मन होइत होतै से नहि लैत होतै अकेलो आदमी? लिए के आय अहाँके, ओते हम बकवास नहि हाँ, सुनै ये छियै। लिए के ये आम सन के चीज केकरा नहि खाय के मन हाँ, तऽ करतै? लाउ पैसा, लऽ जाउ आम। ये हमरा तऽ बुझाइ कि आधा किलो जोकर होबे करतै सब। गै माँ गे, आधा किलो से बेसी छै, 1 किलो से बेसी आम छै, अहाँके कतना कम लगैया। अच्छा ठीक है, ठीक है, दियौ। लऽ के हम आउ लऽ पैसा कऽ अबै छी। जल्दी। लऽ कऽ अबै छी। लू, जाउ जल्दी। हाँ हाँ, हम लऽ कऽ अबै छी। सबटा आम बिकाइए गेली। आब याओ जल्दी सीना, बेसी देर नहीं बैठबै। गदिया गदिया, सबटा हमर आम बिका गेलै। हमरा घर पर छोरो छोरी होती बड चिचियाइत, आ भैंसी जे होतै ओने फोकरी होतै। गे दैया, अकेला की की करू, मगर आइ सबेरे हमर आम बिका गेली। या कतऽ छी, निकलू ना। ये बैठले छै यहाँ? या बैठल, हम ढौआ लागै छै बैठल। ये हँ। सुनू ना। हाँ। कहलियै के जे खुलले नहीं है, हमरा पनसुहिए है दुनू चारू। खुलले नहीं है? हाँ। कोई माँ के केकरो से पैसा लऽ लू ना। देखिए तऽ हम नहीं निकले छी अपना घर से, दूगो पनसुहिए हमरा धैल है अभी। ये उ बात केना भेल, नीक वाला बात ये? चुपचाप ने हमर दऽ दू आम। ये नहि लेब तऽ। देखियौ हम नया नवतार कनिया मनिया छियै तऽ हम नहि निकलै छियै घरसँ, हम ककरा से जाउ लेबै? एना करू ने बहिन, अहाँ तऽ अबिते जाइत रहै छी आम बेची, जाउ काल्हि आयब ने तऽ पैसा दऽ देब। हे बड़ अहाँ होशियार नहि बनू से कहि दै छी, हमरा तहन बुद्धि नहि बनाउ। आँय नहि आके पैसा दे के हमर आम दऽ दू चुपचानी। है केहन बात कहै छी? केहन बात अहाँ कहै छी? अबिते जाइते छी ने तऽ अहाँके उधार पैसा लोक लैत होतै कि हम नहि लैत उधार होतै? नहि लगबै छी, हम जब पैसा दै छी तकरा हम आम दै अइसन छियै। कोन बिजनेस होइ छै जाहिमे लोक उधार नहि लै छै, उधार नहि बेचै छै? हे बेसी लच्चा नहि झाड़ू, चुपचानी लाउ हमर आम। नहीं आके आम लिया के तेला चुपचानी। आम दोसर कतऽ से ठमन लेबै? बेच लेबै। कतऽ से आम लेबै? आब हम घर में धोइल तऽ हम घर में से लऽ कऽ सोगी देब। धोची नहीं त छे धोची, आम लिया ने बड़ मन लगे हो, आ पैसा देना कथी गैर फटी हो धोची? आ जो धोची नहीं तो सोगी पैसा नहीं तू की त। करबी? जो करबी के की करबी? के करबी? धोची मैं मछली का पेड़ पर भाग धोची नहीं जब सोगी नहीं त जो तेरा सिया के बदल के पर तो गए के तेरा जवानी ने घून लाई जातो क्या धोची? तोर तो जवानी ढाई जातो धोची निया नहीं तान जेना हमर आम कइले तेरा पेट धारी बीमारी धरता ये कोरी फूट जाता ये कैंसर दर्द तू धोची नहीं तान सोगी नहीं त सटा आम हमर ल लेलक आ सोगे हमर डौआ ने दल के चक्कर अपना सिया के बुला के लावे लागी तो अपने सिया से अगर घर में सब पैसा नहीं सुनवा ले ले तो हमर नाम झुमरे तले यार सोगे कुछो हो जाए लेकिन हम आम तऽ लऽ लेलियै ने। आ धोची गाड़ी दबा की करबी? देखली गाड़िए तू देलही आ हम आम लऽ लेलियै, खाइयो के देखै छियै। बाप रे कते ललगर आम छै, देखी तऽ बाप रे कते मीठ लगतै, कते सुअदगर लगै छै। बाप रे बाप परेशान भऽ गेली हम आय, लेकिन आइ दिन के बाद हम घुमि कऽ टोला पर नहि जेबै, नहि जेबै घुमि कऽ। ओ कनिया। हाँ बाबूजी कह। जा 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 जा, मालदा आम खाइ छथिन क? हाँ आयल छलै आम बेचे वाली तऽ देखलियै कि सबसे मतलब बेच लेने छलै, कनिए छलै बच्चा। हाँ। तऽ ओकरा हम की कहलियै कि दऽ दू ना, कहै छलै कि 100 में 2 किलो बेचै छियै, दऽ लेलियै। आ भने आम लऽ लेलियै अहाँ, भने आम। बाबूजी लऽ लेलियै आम, कते दिन से हमरा खाय के मन करै छलै। अरे हम खाउ आ हमरो जल्दी लाउ क, हमहूँ भूखल छी का। बाबूजी रुकते रुकते आइ बुझियौ कि जतरा हमर खराब भऽ गेल, तेहन ने जजमान के पास में गेलियै कि खाउ ने पुछलक। देखी देखी बुझियौ। एहन कहीं लोक भेलैया? पंडीजी जी के भोजन नहि कहै छै तऽ पूजा शुद्ध अच्छा होतै? लोक कहै छै पंडीजी के नहि खिबै छै तऽ नहि शुद्ध होइ छै। अच्छा देखी केहन पंडीजी। उएह ने कहै छी, ला ला जल्दी खा ला। सतनाम श्याम हो, सतनाम रुकी श्याम ना हो। बाबूजी। बाप रे बाप मालदा है, मालदा आम, एह मालदा आम एहन जे है कोनो आमे नहि, खाइते मात्र बुझो मन मुग्ध भऽ जाइ। सही बात है, सही बात है। अब बाप रे बाबूजी तते मीठ लगै छै। हाँ ए हे सबटा आम अहाँ झूठा खो देबै, हटि कऽ खाउ ना। लू ना बाबूजी हम हटि हटि कऽ खाउ बुझियौ। हाँ गे धोची खा ले आम, खा ले धोची नहीं चल जा जा जा। फिर के घर पहले छटाम तू। भाई एकरा दिलाज नहीं लगी हो, एकरा दिलाज नहीं लगी हो। सोगी नहीं आइ के छी अहाँ? के छी अहाँ? हां के छी? बलगरिया देखावले बसागर दी है। हां बस कर दी रे, अथी हम देखाबै छी ना, आम में पैसा नहीं लगी है, पैसा नहीं लगी की है। भेलै? की भेलै? लाठी किया चमकबै? की भऽ गेलै? हम कहै छी कि की भेलै? आँय? ओनाहि तो हम इलाका के नामी गामी पंडित छी, ढोरबा पंडित जी। आँय आ तू हमरा आंगन में हल्ला करै छलो? ओ तै दुआरे तोहर पुतहु नहि देखै छौ केना ना केना ना। क्या नहि क्या नहि? ये चुप नहीं, हम कहै छी की देखै भेलै? छियै हमर पुतहु बेचारी मालदा आम खरीद के तो खा रहलै हाँ, हन। किया खाइ छी? हमरा पता छै कि केकर आम छै। केकर आम? ई के है? ई इनकर पुतहु छै। हमर पुतहु है। हम आके कहले ने कि हम पैसा दऽ देब। हे बेसी से पचरी नहीं बनू। ओते गाड़ियो पैक कऽ गेलै, हम बुझलियै। हटो, हम बात कहै छी की मतलब, की मतलब है यहाँ के? की मतलब ई के छै? अरे हमर पुतहु भेलै ई। ओ ये हां त रंगदार हो तोहर पुतहु, रंगदार, पैसा नहीं देतो, पैसा नहीं। हेला तू के बोल छी रे? हां कैला बोलै के बोल छी? छी? नहीं हम बजाबै छी, हम बजै छी ने, हम जमाबै छी। हां केहन चिकन हमर पुतहु मालदा आम खरीद के खा रहल हन? हाँ, किया नहीं खतै, किया नहीं खतै? एते महगा आम है। ये धोची हमर आम ल लेलक आ कहै छी तोर पैसा नहीं देबौ, आ नहीं जानी छी तोर पैसा। अहाँ के आम ल लेला? हाँ हमर आम लेलकै, 1 किलो से बेसी आम छै। कनिया हम के सुनि रहल छी का? आँय कोई हमर आम है का? हाँ बाबू जकरे से खरीदलियै। ओ तऽ खरीदलियै हन ना, आ ये तो जब आम अहाँ के कहाँ से खरीद लगे तऽ फेर अहाँ झगड़ा किया कर रहलियै हन? किया नहीं बात झगड़ा किया कर करबै? रहलियै हन? किया नहीं झगड़ा करबै? पैसा नहीं देती तऽ नहीं झगड़ा करबै, छोड़ देबै ओकरा। हाँ आम के पाय नहीं देलक हमरा। ना एको रुपया, पाय एको रुपया नहीं एको रुपया नहीं देलको। सुना भर भर दिन, भर भर दिन हमर कनिया टोकरी लके गांव से में चिचिया चिचिया के बोलियो। बाबा तू के बाल बच्चा के छोड़ छोड़ के हम आम बेची छी। आ गांव के सब पंडित जी के मां छोड़ के नहीं पैसा देलक हमरा आम लके। केहन भऽ गेली अहाँ, केहन भऽ गेली? सब विचार कनको है यहाँ का? बाबूजी गरीब आदमी जे माथा चढ़ा के आम बेचे है तकर आम अहाँ उधारी लऽ लेलियै, पाइ केना देलियै हैया? पैसा नहीं छलैया, हमरा खाय के बड मन करै छला। हाँ पैसा छलै तऽ यहाँ उधारे लऽ लियौ, उधारे लऽ लियौ। नहीं बात करै है का तऽ दऽ देतियै ने ओकरा हम काल्हि। रे हम तऽ देबे करबै, लेकिन अहाँके ई सब काज नहि करबाक चाही, नहि करबाक चाही। अहाँ जाके कोनो पंडीजी नहि छै, कतौ गेली, कतौ गेली, खा लेली। कते पैसा भेल? 70 गो रुपया छलियै। 70 रुपया। हाँ। हालिया हालिया, रखो रखो पैसा। ई तऽ 50 रुपया है। अरे रखू ना, 20 रुपया हम दऽ दे। ठीक। दऽ दे 20 रुपया। चलू बच गेलियै, देरी से कऽ दीदी, देरी से कऽ हम दीदी। नहि खाली पैसा। ए ई सब बात नहि कतौ कहबै अहाँ सब, हाँ, नहि तऽ पंडीजी के बेइज्जती भऽ जेतै। बाप रे बाप, ए केहन भऽ गेली कुकाला? हैं, हम जे नाम कमाइ छी अहाँ नाम के बुरा रहली। हँ ई बाबूजी खुला नहि छलै ताहि दुआरे नहि देलियै। खुला नहि छलै का? ओकरा भजा के यहाँ दितियै का, भजा के दितियै। 20 कोस के दूर तक के लोग हमरा जनै है कि ढोरा पंडी नामी गामी है का। आय यहाँ नाव हंसा रहलियै हमर लोक, लोक अगर कहे तऽ गाँव भरि गाँव सोरा होतै कि नहि होतै? हाँ बाबूजी, लेकिन अच्छा बाबूजी अब नहीं गलती करब, अब जे करे जैसे अहाँ सन सन महिला जे है मर्दबा के बेची करबा दे का आ नाव गाँव हंसा दे। जा जा भाई, गुबदी माने रहै है। हैं, ई गरीब आदमी बेचारी जे माथा चढ़ा के यहाँ बेचे है का, आ तकरा उधारे लऽ लेलकै का। की कहतै का जे पंडीजी के पुतहु के पैसा नहीं है? ई तऽ नावे हंसाए वाला बात भऽ गेलै ना। आँय बुझियौ दर्शक बंधु, अहाँ सब कहियौ किया ने हमर पुतहु के छिच्छा बिछाए का एहन करबाक चाही? एहन नहि करबाक चाही। यौ पैसा है तब जाके आम काठी खरीदू आ खाओ, ई नहि कि उधारे। एहन काज नहि करबाक चाही। एहन काम करबाक चाही नहि करबाक चाही।